आइ हम बना रहल छी कदीमाके भुजिया। तऽ देखियौ, कदीमा भुजिया बनबै छियै तऽ आब कदीमाके हम काटि दै छियै आ एकरा बढ़िआँसँ छील दै छियै आ भुजिया जेना एकरा काटि देबै। कदीमा काटि देलियै, आब एकरा हम बनबऽ जाइ छियै। ई लाल कम छै कदीमा, नया कदीमा छै ने, लेकिन स्वाद बढ़िआँ हेतै। आब हम एहिके बनबै छी। आब लोहिया गरम भऽ गेलै, ओहिमे तेल धऽ दै छियै। आब एहिमे दै छियै पचफोरन, हींग, तेजपात, सभटाके जरऽ दै छियै, सूखा मिरचाइ। आब एहि सभटाके जरऽ दै छियै आ इम्हर कदीमाके हम धो लेलियै। कदीमा धऽ देलियै, आब एहिके मिला दै छियै। आब दै छियै एहिमे हरदि, नून। आब एहिके मिला देबै आ हल्का पानि धऽ देबै सिद्ध होबऽ दुआरे। आधा गिलास अंदाज पानि धऽ देबै, ज्यादा नहि देबै। आब देखै छियै कि कदीमामे अहाँके पानिओ जरि गेलै आब आ सिद्धो भऽ गेलै। ई मूँगफली छै कि हम भुजने छलियै आ सूखा भुजने छलियै, सभटा छिलकाके हटा देलियै। आब ओहिमे से धऽ दै छियै आ एहिमे मीठ गुड़ या चीनी किछो धऽ सकै छियै। आब एहिमे दै छियै चीनी, 4-5 चम्मच चीनी धऽ देबै। आब एकरा मिला देबै, ओहिमे चीनी गलतै आ थोड़े देर एखन आओर होबऽ देबै। आब झाँपि दै छियै। आब देखियौ, कदीमा भुजिया बनि कऽ तैयार भऽ गेल। पानिओ सुखा गेलै, रुखो भऽ गेलै, आब बहुत बढ़िआँ भऽ गेलै। आब हम एहिके उतारबै। ई वीडियो यूट्यूबपर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै। फेसबुकपर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।